पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। पाकल रसदार, स्वादिष्ट आ मजेदार मालदा आम खाए के स्वाद ली। आय गेल मालदा आम आय गेल, 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू। मालदा आम लेबई दीदी चाची, आओ गाड़ी के नजदीक में आओ देख के 100 रुपया के 3 किलो बढ़िया मिठगर आम मालदा आम खरीदू।